सकली तऽ कम से कम ससुरो में तऽ पढ़ लेब नै। ये हम सुनलियै मैडम कहाँ बड़े नीक से पढ़बै है। हाँ, हमहूँ सुनलियै। कनिका नामो गाम तऽ चलि एती, नहि कुछो नहि एती पढ़त। अपनो नाम जे लिखऽ चलि एती तऽ भऽ जेतै। कहिया यै? ये ओहि दिन जब बैंक में गेलियै ने तऽ कहलक साइन करऽ ला, तऽ उठा बोरा पड़ली से हमरा बड़ लाज लागि गेल। अहाँ अपन बात छोड़ू ने, हमरा जे ओहि दिन बेजती भेल से बात छोड़ि दियौ। कथी भेल? ये ओहि दिन हॉस्पिटल नहि गेल छलियै हम जँचबा? हाँ। तऽ देखलकै पेन्ने ओहने खून, तऽ एक आदमी अयलै हमरा कथी कहलकै, देखी तऽ ये पुर्जा पर कथी नाम लिखायल है, से नहि भेलै तऽ पूरा हॉस्पिटल के आदमी हंसऽ लगलै। कम से कम हम पढ़ि लेब तऽ ओते हँसै है की? बदनामी तऽ नहि होती ने। चलू ने, अहाँ सब कथी बड़बड़ करै छी? भने मैडम चलि जायत तऽ एजुकेशन। लैत रहब। जो माय साला मोटकी मोगी हठो घड़ी परेशाने करे है, मन करे तो वाह। सब खोज लेती। रौ बा। हे। कथी कहलिए एहि गाँव में नया बुझाइ छी अहाँ? हाँ, नये छी। कहियो ने देखै छलियै हम। हम पढ़बऽ लायल छी गाँवमे। पढ़बै ले? हाँ। एहि गाँव में वाह। स्कूल कहाँ है कतौ? स्कूल में की नहीं, संग? महिला सबके आयल छै पढ़वला, जेना बूढ़ वृद्धा सब रही ना। हाँ। तेकरा सबके। एकर मतलब हमहूँ एबै तऽ हमरो पढ़ेबै? हाँ, आउ ने ओहि गाछी लग, अखन ओते हमर विद्यार्थी सब चलि आयल। अच्छा ठीक है, हम अबै छियै। होतै। कथी कथी लऽ के एबै? ओतबो पता नहीं, एकटा कॉपी लऽ लेब, डट लऽ लेब, आ बैसला बोरा लऽ लेब। बोरा, हाँ, बोरा लागे पड़तै। एकर चाल ढाल कते नीक है। वाह रे पीपी। जेना जे नागिन पीपी जकाँ डोल। चलै। दिल भइल दीवाना तोरा दीवाना प्यार तोहरा में, प्यार दिल में भइल दीवाना भइल तोरा। दीवाना तोहरा। चूना घोरि कऽ रखने छियै, कनिका पछुआरा मे चूने टा के है। ई मर्दवा के तऽ दिमागे नहीं है एको रत्ती, एक मिनट नहीं घर ने रहतै, खाली घर बनबा के रहै तऽ बाप बाप करे ढौआ लगा ढौआ जरिया लगा। चांद के जरिया नियन गोर मारू। मारू हो जाय हो। हे मौगी। मर जो ना कैला एना धधाइत अबै छै। कैला मरियै आय, अभी तऽ जिए के है ने। हाँ, जिए के है, ओहिना घुट घुट के मर पिया के है। सुन ना, ई के? बात सब छोड़, अभी झगड़ा लड़ाई करे के मूड नहीं है। खाली एगो कॉपी आ किताब एगो लीड ला जाइ छी पढ़ै ला। कैला यै गधेगा कोन एकरा बेमारी धऽ लेलकै या मरऽ बेर में पढ़ऽ जेबे? तू बाते ने बुझै छी। मरऽ एगो बात बेर बता। पर। कथी? बेटा आ पुतोह कतऽ हो? जा पढ़ा लिखा के अमेरिका पठेने छियै। हाँ। पढ़ा लिखा के ए, अमेरिका। पढ़ा लिखा के तऽ अमेरिका पठा देने छी। हाँ। उ सब तऽ पढ़ि लिख के सेटल भऽ गेलै। जा तऽ हमर मेहनत है। हाँ तऽ उहे अयन तऽ पढ़ल लिखल तऽ कोई नहि छी दुनू कोई में से। केना हमरा कनिका मनिका पढ़ा देने हे बाप माता। तोरा पढ़ा हाँ, देने नाम हो। लिखऽ अबै। आ हमरा तऽ कथो नहि अबै, ताहि दुआरे सोचलियै पढ़ै ला जाइ छियै, कम से कम बुढ़वा पेंशन जे भेटतै तऽ ओहिमे तऽ साइन तऽ करैके अबै चाही ने। तऽ यार ओहो जे अमेरिका से ढौआ पठेतै तऽ बैंक ने कहतै औंठा छाप, तब ठैके लेतै। आब तऽ औंठा छाप सेहो हाँ, नहि औंठा चले। छाप। आब तऽ ओहिपर नामे चले है। से तऽ बात सहिए कहै छियै, लेकिन ओहि उमर मे अहाँके पढ़ायत के? हे पागल। हाँ। महिला सबके बूढ़ वृद्धा सबके एगो मैडम आयल है पढ़बै ले। हाँ हाँ, कथी वाह। शिक्षा कहै माइन। ओहिमे महिला सबके पढ़बै वही ने छै? हाँ, ओहिमे कहलकै बूढ़ो वृद्धा के पढ़बै छी। हाँ तऽ ठीक है, जा बढ़िया से पढ़ऽ पर ध्यान दियौ। नाम बढ़िया नाम से पढ़ऽ सीखल पर। सीख लेब ना केना तऽ भऽ जेतै। हाँ, ताहि दुआरे कहलियै। जा आब जे बैंक हाँ, से जे पीपी जी कतौ पर। कौड़ी अतै तऽ हम कैला हैरान होब, अहीं के पठा। उहे तऽ बात तऽ सही कहले। अभी तू काम घर के करिए, हम जे पैसा हेतै से लाबऽ जेबै। ठीक है, जाउ ना दोकान पर कीन लेब। अच्छा ठीक है, ले जा जाइ छियै। चूना टकी जाय दही, दू अक्षर के ज्ञान भऽ जेतै तऽ अपने हम आइ कऽ लै छी ई काज। मैडम देखियौ तऽ ई हमर नाम ठीक है? गलती है मैडम हे। चश्मा हमरा लगा के सबके मैडम बढ़िआँ जकाँ पढ़बै, पढ़ा दू, गजब। नाम गाम भऽ जेतै ने नया तऽ भऽ तरीका। जेतै नहि यै? हमरा बेसी कुछ नहि सिखायब, अपन नाम मात्र लिखला सिखा दू, आरो कुछ नहीं। अहाँके अपन नामो नहि आयल? नाम। आय जेना यहाँ के होय हते ने बजै छी। ना, हमरा तऽ नाम लिखल होय मतलब गाँव के नाम बंठी। लेब। पढ़ू ने, नीकसँ भऽ जेतै। चेहरा ये चांदनी गोरी। मैडम। जाय हो। मैडम मैडम हाँ। आबि गेलियै। बैसू ने, बैसू। अइया ने पुतहुआ है। तऽ एतऽ बैसल भाइ ठीक है मैडम। चलि एलियै पढ़ऽ लागी। हाँ, हमहूँ चलि एलियै, हमर नाम नहि रहै लिखल ने, ताहि दुआरे। कथी नाम हवे से? हमर भगना। कते अजीब नाम ह। हाँ। काकिया के नाम हगना सीख हगिते लेब। रहते। काकी के बात छोड़ो ना, हम तऽ मैडमो के नाम सीख लेबै। मैडम, नाम कथी है? हमर नाम हाँ। अंशु। अरे कते ओ। नीक है नाम। लिखू ने, लिखू ने अहाँ सब अपन अपन नाम। नाम ही। हाँ कन्या। याद अहाँ कैला पढ़ै छियै? जा, केहन बात कर छ कन्या? मैडम आयल है गाँव में पढ़बै लए आ हमहूँ पढ़ि लेबै तऽ नाम गाम तऽ कम से कम पढ़ भते ने। हाँ, से तऽ ठीके बात कहलकै। मैडम। काका कते खुश बुझाइ है। केना छ बौआ? हाउ आर यू? हाँ। How are खान you? खान। इंग्लिशे मार हाँ, रहल। वे है फाइन फाइन। हाँ। फाइन। सुन न बेटा रौ, हाँ, बाप के नामो लिखऽ नहीं आबै छलौ कि ना? तऽ गाँव ने एगो मैडम आयल है, सबके पढ़बै लिखबै है, तऽ बाप के पढ़ऽ पठा देने छी। हाँ, बूढ़ो के पढ़बै है, तब न कनिका कनिका हबारियो फाइन खान ई सब सीखतै। फाइन खाइन। अच्छा, कोनो इंग्लिश। बात नहि, नामो लिख लेतै तऽ भऽ जेतै ने। ठीक है, ले। हाँ। मैडम, हम कनी मनी सीख लेलियै। सीख लेली ना? हाँ। सुनू ने, आब सबको आब छुट्टी भऽ गेलै। आइ के टाइम एतने तक छलै, आब जाउ सब। आब काल्हि सिखा देब। जाउ हाँ, घर। एतबे टाइम हे, बचलै। काल्हि हमरा घरवाला के नाम सिखा देब। होतै, हाँ। घर। घरवाला के आ हमरा बेटी के नाम मात्र लिखला आब भऽ जेतै ने तब भऽ अहाँ नहि जेबै? जाइ छी मैडम। मैडम या, काल्हि से सवेरे चलि आबी अहूँ। आइ बेर बड़ी देर तक बैठल छलियै। पैदले आबऽ पड़ी ने। ना मैडम, कतऽ जाइ छियै? ओकरा कतऽ जाइ दू ने खाली। मैडम। हाँ। अहाँ कतऽ रहै छियै? अहाँ भेटू ने, अहाँ से एगो स्पेशल बात करैके है हमरा। स्पेशल बात? हाँ, तऽ आउ ने, हमहूँ भेटल लए तैयार छी। अच्छा, ठीक है, कतऽ रहै छी से मात्र कहि दू, हम आबि जेबै। होतै। होतै मैडम, जाइ छी, बाय। जय हो, जय जय हो। ये बड़े खुश बुझाइ छी की? मैडम तैडम लाइन देलक की? बाप रे के। बा, आह। खुशी छी? खुशी छियै। हाँ, एहि केना लए खुशी? हाँ। एगो अक्षर सीख लेलियै। कथी सिखलियै यार? हाँ। हाँ, सीख लेलियै? हाँ। गई दैया गई, आब एके गो ग सीखऽ के रहलै तब ने अहाँके हाँ। नाम हगना है तऽ ह ग सीख लेब। हाँ। आइया। हाँ। ह सीख लेबै। हाँ। ग सीख लेबै। हाँ। आ यदि मैडम छोड़ि कऽ चलि जायत आ ना नहि सिखेला तब तऽ अहाँ सब देर हग हग लिखबै। बार भाई के कथी बाजै? अच्छा, ठीक है, सीख लेब आ। जा। वाह, लहरी अहाँ हो गेल भैया में छलै। बैठल छियै? तऽ कतऽ बैसियै? कतऽ बैठते? कहितियै तऽ एगो तऽ पलंग बना देतियै बैठे लागी। गो बॉय। एकटा बात पूछू? पूछू ने। अहाँ हमरा पर लाइन मारै छी ने? अहाँके केना पता भऽ गेल? हम तऽ फर्स्टे नजर में बुझि गेली। अहाँके नजरे से लगी चली कि अहाँ हमरा पर लाइन मारै छी। ओ मैडम भी। आ एकटा बात आरो सुनि लू। कहू ने। ओना नहि लाइन मारऽ देब। केना मार देबै तऽ लाइन? केना? हमरा लाइक बनू ने पहिले। अहाँ लाइक? हाँ। अहाँ कहू ने, अहाँके लागी तऽ अपन जान भी देला तैयार छियै। की करऽ पड़तै उ करे ला तैयार छियै। ओतबो नहि बुझल अहाँके? कथी? ई धोती कुर्ता छोड़ू, जींस वेस्ट लगाउ, जिम उम करू, बॉडी बनाउ। बॉडी? हाँ। तब ने हमरा लाइक लगबै। अच्छा, ठीक है, हम काल्हि से स्टार्ट कर दै छी सब चीज। सच्चे? सच्चे। गई गई। अहाँके कसम, हमर कसम। कसमो। जा, देखू, अहाँके लागी काल्हि से केहन बॉडी बना के रखै छियै। सच्चे? बॉडी। हाँ। वाह, बड़ जिम्मा। आया, ई कथी करै छियै ये? आय। ओना कला कुकुरा जकाँ एना एना करै छी। शारीरिक व्यायाम करै छियै। शारीरिक मरकी व्यायाम। वाला रे, शारीरिक व्यायाम जँ नैनेटा सँ केने रहिते तऽ एक बिता बढ़लो रहिते। नहीं, आप कथी कथी तू बाजै छ? तऽ एखनी अहाँके कोन जरूरत है शारीरिक व्यायाम करऽ के? हमरा एतनी टा के टुनमुनिया घर वाला नीमन लगैया। हे। हाँ। तू करबही ने, तोरो बढ़िया रहतौ। कैला यार, आ बेटी बेटा भेल पुतोह भेल बाहर रहैया, आब हमरा एना कैला से कथी होतै? का कहबै के अभी पढ़ाई में चले है, मैडम सिखबै है। देखियौ हगना जे आब मैडम कारणसँ पटियाबै खातिर एना सब करे। देखियौ अगिला पार्ट 2 मे केना की होइ छै, मैडम जीके पटिया सकै है कि नहि। फिदा भऽ गेल छै, व्यायाम शारीरिक व्यायाम सिखा रहल छै। अतनी टका आदमी छै यार, नम्बर हेतै कि नहि हेतै कहियो मानव पड़त। चलो नेक्स्ट वीडियोमे देखबै केना अगाड़ी बढ़ै छै कि छोटे रहै छै, देखल जेतै अगाड़ीमे केना की छै वीडियोमे। नेक्स्ट वीडियो जल्दी लऽ कऽ आबि रहल छी अहाँ सबके बीच, देखब एनाहिते एन्जॉयमेंट करब। जय हो, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली कॉमेडी, जय जा दियौ। एहने टाइपके वीडियो एतै।